भगवान ई के गुटी गुटी भाग पुलिस चलो भाग भाग पुलिस भाग नहीं सकते तुम दोनों रुक जाओ। हो आज जेल होई कल बेल होई आ परसों से उहे खेल होई। बाबू लो खो खाओ खाओ तुम। हाँ ऐसा ही डार्लिंग जी आप खाओ। क्या कहीं का तुमको थाना में जो है सब बंद करके इतना पिटाई करेंगे इतना पिटाई करेंगे प्यार का भूत उतार देंगे। तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में गुलरी के फूल बन जबई पियबा के देश में खड़ा रहा तू गेट पर बिहौती ड्रेस में। थाना में भर देंगे। अरे कुत्ता हाथ छोड़ो। हमरा बेटी के देते विवाह करती तू आ से लोग के भागे दे। गुटी नहीं रुके के छो तोहर बाप तोरा पाछा कर रहल छो। भाग भाग गुटी भाग। अरे बाप रे तू चल जना हमरा बेटी बेइज्जती करे छे तोरा के तोरो करबो। चलो चुनालाल हमर बाबू पीछा लगल छो पकड़ा जीवी तो। अरे हाथ में लागल के छो तू रुके के नहीं छो अपना दुनू को ताके भाग। अपना बेटी के हम दीवार लगेने चले से मंडप पर से लगे भाग गेल। ये चौरा पट्टी वाली है ये चौरा पट्टी वाली ये जुलुम भ गेल ये जुलुम भ गेल। हां ये अरे की बात छै अरे सुनू ना। अरे बात के दियोर चूना लाल झूना लाल के बेटी के लका भाग गेलै। हे भगवान हमर दियोर छोरी के लका भाग गेलै। हां झूना लाल के बेटी के लका। अरे ये तिबे नया छोरी के बरियाती आवे वाला छले हन। आ छोरी के बरियाती आवे से इनके रात में बियाह चले अशोक ओकरा लका भाग गेलै। ये हां ये आ पता ये झूना लाल बुढ़वा कथि कहै छले हम जा छै मुखिया जी के कहैला। मुखिया जी के कह नाक कान कटबेलकै कटबेलकै नाक कान जे हा बात के डर चले वह बात भेले कमाई खटाला त होय नहीं है भर दुनिया नी से होनी बौआ छिछियात रहे है आ थोड़ी कला का भाग गेले। बाप रे लड़की के बाप गेले। ये कहते केना नहीं ये यार केना नहीं मुखिया सरपंच के बोलाए त उ त कमे है दोसर कोई के घरे त थाना पुलिस उतार दी त शादी होय वाला रहले दे लड़की के लिए का चल गेले ये ई कोनो नीक काम भेलै। गांव घर में त हंसी हंसारत क के ध देलक अहाँ के दियो। गदैया गदैया लड़की के बाप मुखिया जी के कह गेलै एकर मतलब पंचायत तो जरूर बैठते जरूर पंचायत बैठते। या पंचायत कोना नहीं बैठते वहां के बेटी नहीं पूरा समाज के बेटी है। उ लड़का जे गलती केलकै ओकरा देखाव से और कोन लड़का गलती कऽ सकै है हैं आ यहाँ के घर में कल ओकरा घर में भऽ जेतै ताहि दुआरे एना जे समाज बुझब खराब भऽ जायत ताहि दुआरे एकरा जे पूरा सबक सिखाए पड़तै बुझलहुँ कि नहीं। ओकरा गली ना कहलियै ओहि लड़का के कोई कहाँ रहै छै रहै छै परदेश में तऽ की हम जेबै ओकरा तो। अरे आखिर कोई ना कोई होतै ना घर पर गार्जियन ओकर यो ओकर एगो भौजाइ रहै छै तऽ भौजाइ के ला पकड़ के पंचायत के बीच में नहीं पूछल जेतै। नहीं गेलियै ओकरा तऽ पुलिस में खबर केलियै नहीं कोई हमरा सपोर्टे नहीं मिले तऽ अकेला की सब। अहाँ के हम पूरा सपोर्ट करब। पहले चलू ओकरा भौजाइ से पूछ लै छियै की करतै कहाँ करतै अगर नहीं मानतै तो सर के जेल करा देबै जेल। हो आज जेल होई कल बेल होई आ परसू से उहे खेल होई। अरे चुनालाल कहिया तक ला ई मकई खेत ने अरहर खेत ने अपना सब नुकाइत रहबी। ये घबराई कथि ला छै तोरा शादी के मंडप पर से भगा के ले लियो हन तो कत रहबै नहीं रहबै ओइ के व्यवस्था हम नहीं करबै गे। तोरा ओहिमे किया चिंता करे के जरूरी छौ? चिंता केना नहीं करी, एना नुकायल छै, केओ देखू के लेती तब नहीं कोई देखते, नहीं कोई देखते। दोसर के देखे से पहले एतऽ से पार भ जाय के है, बुझली। अखन ते हम अपना मंगरुआ दोस्त के फोन करै छी आ ओकरा से फोन पे पैसा हम मंगवा लै छियै किछु, आ तकर बाद की करे के स्टेशन पर जाकर दिल्ली के टिकट कटा के दिल्ली चल जाय के है। दिल्ली के रहियो? अरे दिल्ली हमर नानी गांव भेले। तोर नानी गांव दिल्ली न छौ? नहीं गे, एक्चुअली में हमर नानी गांव भेले हसनपुर, लेकिन हमर नाना की केलकै एहि नानी के छोड़ के हसनपुर में हाँ। आ दिल्ली में गेलै ना कुल्फी बेचे ला, तो ओतै कुल्फी बेचैत बेचैत मोहल्ला के हरियाणवी मौगी से बियाह कऽ लेलकै। ओ तो तोरा खानदान ने सब भाई के परा के बियाह करी हा गे। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन न जाई। देखी देखी फोन लागल छलै। हेलो। हाँ मंगरुआ दोस्त, हम चूनालाल बजै छियौ। चूनालाल? अरे सारे कता तू छे रे? की कहियो दोस्त, जै छौरी के लऽ कऽ भगलियौ ना, उहा छौरी के लऽ कऽ मकई में नुकायल छियौ हम। अरे मकई में तू नुकायल छी? मकई में काटि देतो, काटि ओकर बाप जेकर लड़की तू लऽ के भागलिहन। गेल छलै मुखिया जी लग, आ मुखिया जी पुलिस वाला के फोन केलको, सार अपने पीटतो एतो त। अरे तोरी में बात मुखिया जी तक पहुंच गेलै रो भाई, तब त बात गड़बड़ा जेतै रे। आय कहलियो की दोस्त किछु पाई के मदद करना, हम अखन के अखन दिल्ली निकलबै। रे सरबा हमरा दरमाहा तरमाहा नहीं मिलल हन, ओ नहीं तो तू हमरा मोबाइल पे फोन नहीं कर, नहीं तो हमहू बीच में फंस जाब त साला हमरो मारत। रखै छियो। देख फोन काटि देलकै। पैसा फोन पैसा नहीं देलक। अरे पूरा बातो नहीं सुनलकै त उ पैसा के की आब करै छी? तब पैसा के नाम सुनते मात्र फोन काटि देलकै सरबा। अब कथी होतै, की करबै? की करबै की करबै की करबै की करबै? लग पास में कतौ रिश्तेदार है कि नहीं है? हाँ हाँ मौसी होता, चलल जा मौसी होता। कहाँ गया? छोड़ेंगे नहीं घर में जाके, से कहाँ गया से बताएंगे। बाबू छोड़ेंगे कच्ची करके हम करेंगे, हम लोग भाग गया से बुझ रहे हैं। करेंगे क्या बुझ रहे हैं? हमको इज्जत रहता है। कोनो काज जाइयो ठीक से करू ना, समझ आबै छै। हमर घर अंगना के की हाल कर देलकै के my के my. मुखिया जी हां आहा हमरा घर में कथि मार करवाबै लिया? हां हाय मार हम करवाबै छी, हम करवाबै छी मार। हां आहा के देवर जे इनका बेटी के जहां विवाह शादी होय छलै मंडप पर से उठा के ल के भाग गेलै हन, कते बड़का गलती केलक हन। देखो मुखिया जी हमरा अंगना में आब का उमकी नहीं झाड़ू, जरूरी नहीं कि गलती हमर देवरे के है, गलती इनकर बेटियों का भ सकैया। प्रैक्टिकल हुआ हमरा बेटी के गलती है। गलती कहीं भी दोनों तरफ से हो छै, एक तरफ से कतौ नहीं। फट छोटी मुंह बड़ी बात। हां आहा के देवर गलती केलकै हन त गलती केलकै हन, ए बात के यहां जाय गलती मानियो। अच्छा हमर दियोर जब लका भगलै छौरी के त बिना छौरी के मर्जी के, कि छौरी के मर्जी होते तब लका भगलै। आहा बुझै छियै, आहा बुझै छै के समाज के प्रतिनिधि छियै पूरा पंचायत के, आ हमरा समाज में केना समाज के चलावे के हम जानै छियै। अगर समाज के प्रतिनिधि छलखिन हां त पंचायत में बजा के तब पंचायती करथिन, ना कि घर में आके सामान तोड़फोड़ करथिन। हाय मुखिया जी हट जाओ, भाग भक्सी झोका के मार दबौ तोरा हम। नहीं देखै छी केकरा में कते पावर छै, देखै छियै एते हिम्मत कता भ गेल। बेटी वाला भगत ताव बतियाय ह ताव ना ताव नहीं बतियाउ हम। ए छा पटी वाली सासरी गलत बाजि रहल छै यहां, अखनो यहां गलती मान के हमर देवर गलती केलकै हन। अरे हम थोड़ी ना कहलिए कि केकरो बेटी के लके भाग जाओ। अगर हमरा बेटी के कोनो खरोच आए तो आप लोग को छोड़ेंगे नहीं, खरोच निकाल देंगे आप। बेटी के स्क्रैच के त डर छला हन त कला भागले हमर दियोर जरे, कला भागले? हां ना भागते बंद करे तो बेटी के घर में से ना खुला सार जी का छोड़ दियो। हे आ त सार परा के लड़ाई नहीं है, अहां के हम चेतावला एलो हन, यदि 24 घंटा के अंदर अंदर एकर बेटी के यहाँ देवर अहाँ के देवर वापस नहीं करते हमरा आगा बढ़बै, हम आगा बढ़बै। कान खोल के सुन लिया। चलो जाओ बाबू चलो, बात तक कहबै। हे भगवान, सब घर पर आबि के धमकी एलकै ते में मुखिया जी लड़की वाला के साथे छलै। आय की होते नहीं होते के देखा गेलै, की पता केस फौदारी कर देते, के संभालते? घर पर कोनो मर्द पुरुष नहीं से सब बाहर भीतर खोटे है। आय अकेला मोगी मेहर बका हम की करबै? ई हमर दियोर की केलकै, कोन कुकर्म केलकै, तकर परिणाम हमरा भोगे पड़ैया। की होते नहीं होते से नहीं जान। लोक कहै छै गैस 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 के जमाना एलै, गैसे पर हम बनायब। आ हमरा देख चूल्हा पर जे छै लकड़ी से झट सन खाना बना लेलहुँ, भातो जे छै पसा देलियै छल कनिए पर सोन्हा देलियै, उतारि दै छै। आब देख भात बना लेली आ कोबी आलू मटर के तरकारी बना लेली भरि लोहिया। आ एक रत्ती खाना बनाबे में जे छै लोक सब क्याकू क्याकू करैत रहै छै। खाना तऽ बनाइए लेलियै, कनि खा पी लै छी आ तहन जे छै बन निकलबै, कनि घास भुस्सा लऽ हो भे भो भे करैत रहै। मौसी मौसी गोर लगता है। आहा निके रहो निके रहो निके रहो। मौसी मौसी के गोर लगो, मौसी के गोर लगो। गोर लगै छी। रे ई के छै? ए हां एंजा एंजा मौसी ई लड़की छै, एकरा से हम बहुते प्यार करै छियै, गाँवे के छै। एकरा बाबू लग गेल छलियै मौसी, कहले कि अहाँ बेटी से हम प्यार करै छी, अहें बेटी से हम बियाह करब। लेकिन एकरा बाबू के कितनो मनेलियै, एकर बाबू ने बात मन मोजर केलकै। एहि लड़की के दोसर ठाम बियाह करै छलै एकर बाबू। ई हमरा फोन कऽ के कहलक से एहन दिन एहन राति छै। हम मौसी खेसारी खेत में छलियौ, ओतऽ से इएह लेलियौ ब्याह लेलियौ। एकर गप सुनि के सोझे घर पर गेलियौ, कुर्ता पैजामा पहिरलियौ, छिरना डाँड़ में कसलियौ आ सोझे एकरा घर पर पहुँचलियौ। मंडप पर से एकरा भगा के लऽ के एलियौ मौसी, भगा के लऽ के एलियौ हन। अच्छा हाँ त तू भगा के एलही मौसी? मारली लागै छौ जेना कि पाकिस्तान से तू जीत के एला, बुझी बुझले? हैं अरे वो त मेडले जीत के एलियै ना। खसुआ तू ई नीक काम केली हन, हैं मेडल जीत के एली हन। अरे विवाह शादी लोग केना भाग के करै छै? हैं मौसी त हम एकरा से प्यार करै छलियै। आ ई कहलकै कि अहाँ से हमरा जब नहीं बियाह हेतै त हम जहर मार खा के मर जाब, फांसरी लगा के मर जाब, त हम मरे देतियै। ई दोसर लड़का से बियाह कर ला नहीं चाहै है। अरे चुप कर, एही दिन ला तोरा my बाप पोस के जे छै त बड़का क देलकौ, जे अपना पसंद से जाइया कोनो छौरी के उठा के लइया। हैं एही दिन ला रे मौसी बहुत आशा और विश्वास ल के एलियो हन तोरा न। हमरा किछ दिन रहै दे त कहलियो कि रहे से पहले हमरा दुनू गोटा के खाइला दऽ दे पहिले। अरे सुन हम तोरा कहै छियौ, अरे तोहर बड़का भाय के देखी कते सुंदर जे छै उ कमाय धमाय छै, आँय अपन घर बसेने छै। भौजाई के देखी कते सुंदर से घर दुआर चलबै छौ, आँय एगो बूढ़ बाप छौ, तूहू कमैतही त आगा जे छै और तरक्की करती। आ से त 2 रुपैया कमेला भेलौ ने, अपना पैर पर खड़ा होता शादी विवाह करते, से त केला ने। ओहिला त बुद्धि भगवान जी बुझाइ छनि तोरा हेरा गेल छलै, बाँटै छलखिन ब्रह्मा जी बुद्धि न, त तू जे छै कतौ जाके बैस गेल छली। आ एहि छौरी से जे लऽ एली हन त एकर बाप माय खोजैत नहि होतै रे बजर खसुआ। बिना बुझे के एकरा भगा के लेलियै मंडप में से, जे ज्ञान छलै तें ने ओकरा उठा के लऽ के चलि एलियै गे। आब चाहै छियै एकरा से मंदिर में बियाह कऽ लियै पटाक से आ सोझे दुनू गोटा के घर बैस जेतै, बढ़िया रहतै। तू सिर्फ अपना हाथ से आशीर्वाद दऽ दी हमरा कि निके निके घर बैस जाए आ एगो दूगो धिया पुता जनम। हाँ हाँ कियाकि बड्ड शुभ काम कऽ के एले हन न, तै चलते तोरा दुनू के हम आशीर्वाद दऽ देबो, बुझलही? अब ई सब गप छोड़, कहलियौ कि दुनू गोटा के हमरा बड़ जोर भूख लागल छौ। देखै छी इहो बेचारी के भूख लागल छै, पजरा देखै छी सटकल छै। शरम होइ छौ कि एतऽ पर हम खड़ा छी आ केहन बात बजै छै? आँय कहू तऽ हमरा आगू के जलमला कनिको तऽ शरम लिहाज कर। मौसी चूल्हा लग चल आ जल्दी सन हमरा खाना परस के दे, दुनू गोटा के दे जल्दी, भूख लागल हो बड़ जोर। की कहियो मौसी, हम सोचलियै कि अपना मौसी ओतऽ जायब, हमर मौसी कोनो तरह के दिक्कत नहीं देत, सब किछु हमरा साथ देत सब किछु में। लेकिन तू तऽ तेना तेना बात बाजै छी हमरा तऽ ठहरिए नहि देबे। चुप, तोरा हम साथ देबो, बड़ नीक काम कऽ के एले हन न, तै चलते जे छै तोरा हम साथ देबो। मौसी किछे दिन के बात छै, किछु दिन तू हमरा खाली रहै दे तू अपना ओतऽ, आ तकर बाद हम तऽ देखिए बड़ ठंडे या सोझे चलि जेबै हम एनिये से एनिये बम्बई। बम्बई जाइ छै या दिल्ली जाइ छै, हले खोगा घर में। हमरा कनिया के नहि देबही तू? खोगा ना, बाद में दै छियै ओकरा। चलू आओ आओ हमरा ये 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 एमहर सुन, एमहर सुन, ये सुनिए मौसी से बातचीत हो जाएगा ना। हाँ। तो तुम आ रे जो ना खो ना तू। अहाँ एमहर एमहर आइए। अहाँके शरम लिहाज नहि होइया? आँय एक तऽ विवाह शादी कऽ के एना जे छै भागि गेलियै, कम से कम ढंग के कपड़ो तऽ पहिरते एकटा डोरी देखाइ छै। धरू माथा पर नुआ धरू। मौसी जी हम चोना लाल से बहुत प्यार करती हूँ, इसके लिए मैं जान भी दे दूंगा। चुनालाल से प्यार करती हूँ मैं, जान दे दूंगी। आप जे छै ना अंडा में से बच्चा फूट के निकले छै, हम प्यार करती हूँ। मौसी जी बहुत प्यार करती हूँ, बुझो ना बात आप, बुझो ना बात आप। है अहाँ के बाप ने खोजत हो कहियो त गांव घर में कते थू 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 होइत होते हैं, अही दिन ला पोस पाल के नमहर केलक जे एक दिन जाके हमर पगड़ी गिरा दिया। हैं प्यार ने कुछ भी नहीं देखता। बेटी कहै छै दुनू कुल के मान रखै छै, शादी विवाह क दै छै त आ ई जे छै एहने एहने के देख के जे छै आइ काल्हि के बाल बच्चा सब बिगड़तै ना। हैं केहन बेशर्मी वाला काम केलिहन, नीक से कपड़ा लत्ता ढक के रहू हमरा लंग एलिहन त, बुझलियै कि नै? हां ढकै छी। उ ढंगी जाका लबड़ी नै बनू, जाओ कहै नै छै। आइए ना जी, हम अभी तक बैठे हैं, आइए ना बैठिए यहाँ पे बैठिए। गदा गदा कहन बेशर्मा बेशर्मी छै कहू त, आइ के छोरा छोरी भाग के एलै कहै छै कि जेना आइए ना जी आइए ना, केहन बजर खसुआ हमर ई बहिन पुत भऽ गेलै। हैं एकरा एना नहि, अगर जे कोई कहीं एतऽ चलि आयत तऽ हम ही फँसि जायब आ हमर घरवला फँसि जायत। ताहिसँ पहिले जे छै हम कनियाके फोन कऽ दै छियै आ या के छौड़ाके लऽ जाइ छै, जाइ छियै हम फोने कऽ दै लए। बाबू लो खो, खाओ खाओ तुम। हाँ ऐसा ही डार्लिंग जी आप खाओ। बहुत सुंदर बहुत सुंदर। अरे प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार कभी नहीं करते हैं। खाओ। हाँ सुना खाओ। नहीं हम खाइबे नहीं, खाई के मन खा लो खा लो, टेंशन होई है। अरे टेंशन क्या चीज के करते हो तुम? हैं खोजी होते भूख से देखो तो पजरा में पजरा सटा है, क्या करूँ कुछ नहीं फुराता है। खा लो खा लो, एक एक कर एक एक कर। बाबू ने सोना नहीं भाग नहीं खाइबो। नहीं खाओगे? नहीं। यही तो तुम्हारा नाटक बहुत खराब है। फिर पेट खा लो, मौसी होता आए हैं, अब खाना कब नसीब होगा नहीं नसीब होगा के देखा है। डार्लिंग पानी चाहिए। पानी पियोगे? हाँ। ठीक है हम ला देते हैं पानी। ठीक है रुको हम पानी लेके आते हैं। तो बड़की कनिया। हाँ मौसी गोर लागे छियन। नीके रहू नीके रहू। केना केना मौसी फोन केलखिन ये? कहलहुँ बहुत जरूरी काज ला अहाँ के फोन केलहुँ हन कनिया। बहुत जरूरी काज ला? एहन कोन जरूरी काज छै से? चूनालाल भाग के ओहि छौड़ी के लऽ कऽ हमरा एहिठाम आयल हन। हाँ चूनालाल छौड़ी के लऽ कऽ भाग के हिनका ओतऽ गेलखिन? हाँ गै मिया गै मिया, आइ अतऽ हम सब परेशान छी, छौड़ी के बाप दादा सब सब हमरा ओतऽ आबै है, गाँव के मुखिया सब सब आबै है, छौड़ी के लऽ कऽ गुब्दी मारने है हिनका ओतऽ। हाँ दुनू बैस का घर में खाना खा रहल हैं, ताहि दुआरे अहाँ सब आउ आ एकरा दुनू के एतऽ से लऽ जाउ। तोरी बहिनी ई हमर मौसी कते चलाक छै। आँय हमरा सबके घर में भेज देलक खाना खाइ लए आ अपने हमरा भौजी के फोन कऽ के बजा रहल यऽ। भौजी छोड़ो खाना पीना, चलो चलो यहाँ से जल्दी निकलो जल्दी निकलो। कथी भेलै छियै? हाँ ठीक छै ठीक छै राखै छी, आउ जल्दी आउ। हाँ आब आब रे चुनालाल। चुनालाल कितै कितै एतऽ खाना खाइ छलै एतऽ? हाँ कहाँ गेलै चुनालाल? चुनालाल छै रे गदैया गदैया, अखने तऽ दुनू घर में खाना खाइ छलै आ कहाँ तुरते भागि गेलै? देखियो अपना सबके किस्मत केहन छै, घर से तऽ भागि गेलियै अपना दुनू गोटा, लेकिन नहीं हमरा पास पाइ कौड़ी यऽ जे यहाँ के हम कतौ लऽ जायब आ नहीं रहै के कतौ ठिकाना छै। ये तऽ की करबी आब अपना सब ये समझ में नहीं आबैया, किस समझ में नहीं आबैया। कते आशा और विश्वास के साथ गेल छलो मौसी ओतऽ, जे मौसी ओतऽ जायब मदद करत मौसी, आ मौसी तेहन हमर दोगली निकलि गेल जे हमरा भौजाई के फोन कऽ देलकै। की करबै यार? नहीं घबराओ नहीं घबराओ, अरे हम केना नहीं घबराओ केना नहीं, कोनो छोटका मोटका अपना सब कांड निकल लिया भाई के लिया। अरे जहाँ का हम मंडप पर से भगा के आनलो त्या यहाँ का हम बाप बेटा के यार कोनो चीज के टेंशन लेके नहीं जरूरी छे, हम छी ना अहाँ के साथ, हम छी ना। सब ठीक भ जेतै, सब ठीक भ जेतै, सब ठीक भ जेतै। भगवान ये के है? गुटी गुटी भाग, पुलिस चलो भाग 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 गुटी। हमर बाबू भाग नहीं सकते हो, रुक जाओ तुम दोनों, छोड़ेंगे नहीं तुम दोनों को, क्योंकि हमको जो है ना तुम दोनों को पकड़ने का वारंट मिला है। अरे रुक जाओ चोटा, तुम दोनों रुक जाओ। तुम दोनों प्रेमी प्रेमिका यहाँ पे हो। इसको बांधो, इसको हाथ बांधो। तुम लोग कानून का हाथ में मत लो। कानून के हाथ में मत लो आप लोग, छोड़ दो इसको, ले चलो पकड़ के गाड़ी में छोड़ो। चलो छोड़ो, तुमको प्यार का भूत थाना में उतारेंगे। चलो चट्टा कहीं का, तुमको थाना में जो है सब बंद करके इतना पिटाई करेंगे, इतना पिटाई करेंगे, प्यार का भूत उतार देंगे। अभी अंदर से निकला है और प्यार करने चला गया। चलो बहुत प्यार करे छोड़ दिया। प्यार तो अभी तुमको थाना में निकालेंगे। प्यार करता है चोटा कहीं का। इसको पकड़ के रखो, इसको पकड़ के रखो, इससे अलग करके। अरे छोड़ो इसको। चलो बैठो, अंदर बैठो। अरे बैठो ना अंदर। अरे इसको अलग बैठाओ ना, इसको इसमें मत। बैठिए। हम उसी गोर लगे छियै। निके रहू कनिया। अरे केना के भाग गेलै दुनू छोरा छोरी एतऽ सँ? आँय, हिनका घर एलै तऽ पकड़ के रखे के चाही ना। ये कनिया, अहाँ से जे जखन हम बात करैत रहियै आ से लागै छै जानू कि तखने जे छै दुनू निकलि गेलै, बुझलियै? सौंसे खोजलियै हम, एम्हर ओम्हर सौंसे तकलियै, कतौ नहि मिललै। ये कनिया, बात जेहन जेहन ओ छौड़ी बाजै छलै, जे अहाँ रहितै तऽ अहाँके जे छै हँसी लागित, तेहन तेहन बात बजै छलै। हँसी की लागत, हमरा तऽ थू थू भेल है हर जगह, थू थू भेल है। गाँव घर में ततबे लोक हमरा दुर्छी दुर्छी करैया। रास्ता पे रहि अबै छलै हमरा लोक सब कहै छल, आ ये केना के अहाँके दियोर छोड़ी के लऽ कऽ भागि गेल, केना के छोड़ी के भगा लेलक, केना के की करलक। आ ये कहत नहि, कियाकि कांडे एहन नहि केलकै या छरबा तऽ कहत नहि। हे देखियौ घर जे छै घर, एहिठाम दुनू बैस कऽ एके थारी में खेलकै। आ गेदाय गेदाय छौड़ी जे जेहन जेहन बात बजै, की कहै छलै कनिया, हम जो है चुनालाल से प्यार करते हैं, हम उसके बिना नहीं जिएंगे, जान दे देंगे। छौरा गदाय गदाय छौरा की कहै छलै, हम प्राण दऽ देबो मौसी छौरी। हम छौरी के की दोष दिए जब सिक्का अपने खोटा छै तऽ अपने सिक्का ने खोटा छै। आँय, छोरी के की दोष दिए हम? कहीं के नहीं छोड़लै, कहीं के नहीं छोड़लै। कतबो समझलियै बजर खसुआ के, नहीं फोन के कराबि गेलै। एक मिनट हेतै, उठा। हेलो हेलो जी, के पुलिस स्टेशन से बोल रहे हैं? पुलिस स्टेशन? ये मौसी पुलिस स्टेशन से फोन आयल है। बात करियो ना, बात करियो ना। पुलिस स्टेशन से फोन? जी पुलिस स्टेशन से बजै छी अपने? जी चुनालाल का कौन बोल रहे हैं आप? हम भौजी बजै छी, हुनकर भौजी। जी चुनालाल यहाँ थाने में बंद है। थाना में? जी, अगर आप छुड़ाना चाहते हैं तो थाने पे आ जाइए। थाना में? अच्छा ठीक छै, ठीक छै, आबै छियै हम, आबै छियै। की कहलक? चुनालाल पकड़ेलै, पुलिस वास्ते पकड़ के थाना में बंद छै। गेदाय गेदाय छौरा पकड़ा गेलै। पकड़ा गेलै, जहाँ बात के डर छलै आखिर वएह भेलै। केस फौजदारी भए जेतै, बुझते छथिन केस कते खराब होई है। भगवान मौसी हम अकेले की करबै, की करबै? जहाँ बात के डर छलै सेहा बात भेलै। चलत नहीं हो, चलत यो थाना पर जाय पड़तै। या थाना पर जेबै, या पुलिस वाला की कहतै की नहीं कहतै से नहीं जान। मुखिया जी, इन दोनों को तो थाना पर से यहाँ पे ले आए हैं, अभी क्या करना है इन दोनों को सो बताइए। देखियो सिपाही साहब, हम तो कहै छै कि समाजे में जे बात के निपटारा क के बात के मामला के खत्म कर दिए। वो तो बात सही है, लेकिन इन लड़का के परिवार का कोई आएगा तब तो। अरे अहाँ ओकरा फोन केने रहिए? फोन तो किए थे, लेकिन हम बोले थे कि थाना पर है, वो तो थाना पे आएंगे, लेकिन इन दोनों को तो यहाँ पे लेके आ गए हैं। अरे आ जाएगा खोजते खोजते, चिंता मत कीजिए। हम चाहते हैं कि समाज में इस चीज को जो है निपटारा कर दें, काहे कि अगर जेल जाएगा इसका भी जिंदगी खराब हो जाएगा और इसका भी जिंदगी खराब हो जाएगा, दोनों का भविष्य बर्बाद हो जाएगा। हाँ वो तो सही बात है, दोनों को जिंदगी खराब हो जाएगा, भविष्य खराब हो जाएगा। अभी इन दोनों को ये लाइफ थोड़ी है प्यार मोहब्बत करने का। वही देखिए ना, अंडा में से निकला है और प्यार मोहब्बत करने लगा ये सब। ठीक प्यार है। मोहब्बत करने लगा। कहाँ छै कहाँ छै? गई दैया के दैया के मैं आ गई मैं आ गई न कटौ ना न कटौ ना यह करै छा यह आय रे बजर फसुआ तू कखन घर में से निकल के भगलही आय? कम से कम एको बेर से कहता हमरा। तोरा पटी वाली हम थाना पर में गेल छलियै हम त पता चलल कि समाज में बाबू समाज में बैठल छै सब गोटे तै द्वारा त एही तकते तकते बड हम की कहने रहू अहाँ के की कहने रहू हैं? देखियो लेकिन अहाँ कुछ बजलियै तब जाके हम आगे बढ़लो। आप लड़का के भाभी हैं आप क्या? पकड़ लो जी हम ही भेलियै कुपत न रहा के भौजाई हम ही छियै। इन चोत्ता को तो इतना मार मारते ना इतना मार, लेकिन ये मुखिया जी बचा लिया। बोला कि हाँ। नहीं मारियो मार पीट के कथी होते ना समझे के कर देल के गलती अब की करबे मारला सब गलती सुधार भ जेतै कि समझेबे बुझेबे तब जाके बुझतै। अरे गलती की गलती त बड़का गलती केलकै हन। दरोगा बाबू हमरा सबके छोड़ दिया किया कि हम दुनू गोटा एक दूसरे के बहुत प्यार करे छियै। अरे चुप रहू अहाँ मुंह बंद करू से मुंह बंद करू। देखै छथिन मौसी सामने में तोरे देखल ना समाज के लोग सीखते रे आय मुखिया जी देखल बाल बच्चा बिगड़तै तोय देखा देखा देखे देखा सुना आय। मुखिया जी कानून का हाथ में मत लीजिए, अभी दरोगा यहाँ पे बैठा है और आप जो है उसको मार रहे हैं। भाई साहब समझा रहे हैं हम समझा रहे हैं। मुखिया जी एक घंटा दीजिए तो बंदूक से। मुखिया जी मारेंगे लेकिन रास्ता से मारेंगे, ये समाज के सामने नहीं मार सकते हैं। मुखिया जी हम तो सब गोटे से हाथ जोड़े छियै कि देखियो जेल में देला से कोनो फायदा नहीं आय, जहाँ तक कि भविष्य अगर खराब भ जेतै एकरा छोड़वा दियो। सही बात हम समझा बुझा के अपना घर में रखबे हम समझा बुझा के। वएह बात त हम सब सोच रहल छी ना आइ के बाद एहन गलती नहीं करते। आइ जे यहाँ के देवर जेल चल जाए तकर त भविष्य खराबे छलै ने। के चलते ना कहै छी मुखिया जी जे केलकै से केलकै आज जे छै छोड़ दियो दोबारा एहन नहीं करते। एहन गलती कोनो नहीं होते कोई एहन गलती नहीं होते। लेकिन समझला तैयार है लड़का समझते कोनो अखनो कोई हम प्यार करता है उससे प्यार करता है। टांग हाथ बांध के घरे में रखबे कतौ नहीं जाय देबे। नीक लागै छो एना में भौजी हम ओकरा बिना गुड्डी बिना जी ले पाएब हम मर जाब हम। अरे मर जाओ देख लियो ई नीक होतै। हां छोड़ दियो समाज बाबू छोड़ दियो एहन कुछ नहीं होता यार। देखो चोरा पटी वाली मामला बहुत जटिल भ रहलै है। इनको कह दियो अपना बेटी का निगरानी रखते अपन बेटी का संभालते जरूरी के सबटा गलती मर दियो रे के है। हम चोरा लाल में हम अपना बेटी का संभाल। अरे मुंह बंद करो मुंह बंद करो। बाप बाप my का जो है सो तुम इज्जत खराब कर दी हैं। डर लागे छै। अरे मुंह बंद करो। कौन छोड़ दे कौन विचार नहीं होता है हैं? बाप माँ इतना भरोसा करके तुम लोगों को पढ़ाता लिखाता है, हैं? ताकि मेरा बेटा बेटी आगे बढ़े और तुम लोग क्या करती हो? चुनालाल आई चुनालाल अरे पकड़ो इनको। जेल भेजो जेल भेजो। नहीं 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 अखनो ई लड़का नहीं समझ रखा अखनो नहीं समझ रखा। अरे पुलिस के सामने तुम लोग को डर नहीं होता है, गोली चला देंगे गोली चला देंगे। चलाओ चलाओ दरोगा बाबू। नहीं डराई छी हम सब गोली से अच्छा कुछ से नहीं डराई छी अच्छा पुलिस से नहीं डराई छी। चुनालाल ला जाओ अपना बेटे ला जाओ। चुनालाल नहीं रही सब तोरा बिना ओकर रिक्स के लेतै। अरे हम लछी कुछ नहीं करते। हां आज दिन से करो तो तो बर्बाद कर दे। अच्छा ठीक जेल में तो। अरे सुनिए ना सुनिए इसको वैसे थोड़ी छोड़ेंगे, यहाँ पे पहले साइन कीजिए और इसका रिक्स लीजिए कि अगले बार से ऐसा नहीं करेगा। हाँ हाँ जी मुखिया जी संभारे छी चल चल घर लगे चल। भौजी हमरा गुड्डी से दूर नहीं कर। आई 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 सुनिए आई आई अरे भाग गया साइन भी नहीं किया भाग गया मुखिया जी हैं? इसका रिस्क तो आप ही को लेना पड़ेगा। अच्छा छोड़िए हम करवा लेंगे, हमको रजिस्टर आप दे दीजिएगा उसके आंगन में जाके हम साइन करवा लेंगे। हमको वहाँ पे थाना में जवाब देना पड़ेगा हैं? दो प्रेमी प्रेमी का पकड़ाया था उसका साइन भी नहीं हुआ यहाँ पे। हम पंचायत का प्रतिनिधि हैं मुखिया जी हैं, हम पर ही भरोसा कीजिए, हम जो काम आपका बच गया ना वो काम करवा देंगे। ठीक है ये लीजिए उनसे साइन करवा के और थाना पे आ जाइएगा। ठीक हाँ ठीक है अभी हम चलते हैं। ठीक है ठीक है जय जय बाबू चुनालाल चुनालाल बाबू। हाँ मुखिया जी देखियो प्यार के लसेर बहुत खराब होय छै। से त होइते छै मुखिया जी। उ लड़का जे है जिद्दी आशिक से यहाँ के बचिया के गुड्डी गुड्डी कह रहले हैं आ ई बचिया ओकरा चुनालाल चुनालाल कह रहले हैं। हैं केना केना के तो हम जे यहाँ के बेटी के जान बचवा देलहुँ से तो बचवा देलियै। एहन नहीं हुआ कि फेर दोबारा एहन कांड करे, ताहि दुआरे सबे सकल बियाह शादी कऽ के एकर मामला खत्म करू। सही कहलियै मुखिया जी, विवाह कऽ के एकरा झंझैते हम खत्म कऽ दै छियै। बौआ जे भेलै से भेलै, उ बात सब छोड़ आ जे जे बात जे छै भौजाई कहै ह से बात सब समझ। केना केना के जे छै हम सब तोरा थाना से छोड़ा के लेलियै हन से हम ही सब जानै छी। भरि दिन बौएली आँय। आब जे छै बात के बुझ समझ, कमा धमा, 2 रुपैआ जेबी में रहता तो कहै छै 2 रुपैये पर जे छै घर में मौगियो टिकै छै, बुझल ह? आ रुपैआ पैसा नहीं कमेबह त के तोरा पर टिकता? माने छै हम भगा के लऽ आयल छल, लेकिन पैसा कौड़ी जेबी में रहिता तहन ना। नहीं प्यारे से पेट भरतै ना, प्यारे से पेट भरतै, प्यारे केला से। ताहि चलते जे बर भौजाई है से कहै है से कर, बुझलहा? 2 रुपैआ कमा के धेने रहबा। आ बियाह शादी के की छै? अरे नीक लड़की नीक घर दुआर जे छै ताकि के भौजाई कऽ देता, हमहूँ सब कऽ देबा, बस शर्ते 2 रुपैआ जेबी में रहबाक चाही, बुझलहा? कते शौक अरमान छै कि नीक से दियर के शादी बियाह कर आ ई भगौरा बने है भगौरा। बताबा बर भौजाई छ, म्या दाखिल छ, जे बात समझाबे ओहि बात के कम से कम गौर त करही। आँय अरे म्या नहीं हो, आई बर भौजाई म्या दाखिल जे छ तोरा ला कोनो खराब सोचे छ कि नीक बात सोचे छ? आँय ताहि चलते जे भेलै से आब छोड़ आ खो पी आ जे कहै छौ से कर। आ कनिया चलै छी हमहूँ जे जहिना तहिना घर दुआर के देखलियै सटा देलियै चलि एलियै, छल माल जाल सब भोकरैत अच्छा हेतै। ठीक छै मौसी, चलै छी, चलो जाइ छियौ बेटा, नीक से रह, नीके रहू, खुश रहू, रहू बढ़िया से। चलै अच्छा, हम छी समझा के बुझा के रखबै, जाइ छी खाना पीना बना दै छी, खा लेब। और हम तऽ कहै छी कि अहाँके भैया के फोन कऽ दै छियै, हाँ टिकट कटवा लिअ, चलि जाउ भैया लग में, नीक रहतै। ओतऽ जे रहब तऽ काम काज करब, मन दिल लागल रहत, छौरी के बिसरि जायब। जाइ छी खाना पीना बना लै छी, खा कऽ कतहु चलब। एते जल्दी केना हम बिसरि सकै छी गुड्डी के? हम किनो नहि बिसरि सकै छी ओकरा, कियाकि उएह हमर जान छै, उएह हमर प्राण छै, ओकरा दिल में हम बसेने छी, हम बिसरि नहि सकै छी। जेना हेतै तेना हम अपन गुड्डी के हासिल कऽ के रहबै, हासिल कऽ के रहबै। कहलियै बौआ दालि भात चोखे बना दैतियै गे माँ गे। चुनालाल चुनालाल यो बौआ चुनालाल गेदा गेदा एक हदी छोट पल के अंगना से भाग त नहीं गेलै, भाग त नहीं गेलै गे माँ गे। केना केना के छोड़ा के ललियै कुमर ठेला के, फेर भाग के गेलै, फेर भाग के गेलै अंगना से। अब ना जान की करते नहीं करते से नहीं जान। दाय तोरा कते धूमधाम से विवाह कऽ देलियौ हन, निके जेते बसिया घर में। मुखिया जी हाँ हाँ कनी नमहान के 4 लाइन कनी समझा दियौ कनी। यो झुआरा बाबू अहाँ के तो हमेशा हम सपोर्टे करैत रहै छी का, कनी समझा दियौ। किया नहीं कहबै? लेमहान लेमहान जी कहलहुँ कि एहि बचिया से जे कोनो तरह के त्रुटि हेतै आ दिक्कत हेतै तऽ एकरा जे अपना बचिया समझ के माफ कऽ देबै। देखिए बाबूजी, हमरा घर में सब इंसान ठीक यऽ, केओ किछु नहीं कहते हिनका, बुझलियै ने? हमर कनिया भेलै, अब हमर अमानत भेलै, हमर माय बाबूके रहलै सवाल, तो बेटी सन हिनका मानते। बस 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 इएह बात हेबाक चाही, बुझलहुँ? धिया पुता है नहीं कोनो बात बुझै तो ओकरा बुझा समझा के रखबै अपना घर में। बाबूजी टेंशन नहीं करथिन, अब विदागरी के तैयारी करथिन। विदागरी नहीं हो सकता है। चुनालाल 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 मुखिया जी देखबी को कहते हैं छोड़ देने के लिए, जा मुखिया जी। बाबूजी ये के छथिन? दादा अहाँ के छी? कथी सब फूल देबी के? चुनालाल छोड़ देना रा बाबू के। हो रे करबे मर्डर कर दो तोरा। छोड़ दबो रे। सीधा सीधा की बुझा के बजबै छौ फोन क मर्डर कर देंगे हम तुमको। अखने पुलिस में फोन कर के हम। हेलो हेलो दरोगा जी। हां बनुका दरोगा बोल रहे हैं। जल्द से जल्द अभी औता ढोरायपुर। हां ढोरायपुर अभी आओ। अरे वह लड़की नहीं छल। हां जकरा अपना सब छोड़ देलिए का। हां क्या हुआ ओकरे विवाह में आके जे फेर से जे बाधा डाललन चूना लाल। फिर से बाधा डाल दिया। हां हां उनको तो समझाए थे ना, त्या दुआरे यहां जल्दी अभी। ठीक है मैं अभी आ रहा हूं। ठीक है ठीक है। आ रहा लो कर देंगे। ये क्या मर्डर कर देंगे। अगर दुनू के जत्ते मिले के मिले दियो दरोगा के फोन केबे के लिए आबिते हेतै सीधा पागल हो तक थाना अपने मुंह मिला। सुनिए ना ये कौन है लड़का ये आ क्यों ऐसा कर रहा है? यो की कहो गांव घर में एहन आशिक बहुते रहे है का वह में से इहो एकटा आशिक के छै। तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में, तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में है गे गुलारी के फूल बन जबही पियबा के देश में, गुलारी के फूल बन जबही पियबा के देश में, खारा रहा तू गेट पर बिहौती ड्रेस में है गे, खारा रहा तू गेट पर बिहौती ड्रेस में। अरे तुमको अभी हम प्यार का भूत उतारते हैं। अरे मुखिया जी इसको अलग करो, अलग करो इसको, हम अभी जेल ले जाते हैं, उसको जेल का हवा खिलाएंगे। हाँ हाँ अब वह उपाय है। अरे के देबर तो हाथ को देलकै, हाथ पार को देलकै का। हां चेतावनी हां के दे रही है बात बुझलियै। हां कतबो हम ध्यान देलियै, कतबो नजर रखलियै एकरा पर तैयो हमरा आंख में धूल झोंक के आइ गेलै। बुझा कर राखब। अरे छोड़िए अब जो है ना थाना में उसको समझाइएगा। अरे छोड़िए उसको, हम समझा के गए थे ना फिर भी वो बात नहीं माना। अरे चलिए, अरे थाना में इसको ले जाना है, थाना में आके बात कीजिए, थाना में आके बात कीजिएगा। थाना में आके, हे भगवान, जे चीज ला बार बार डरली वह बात भेले, वह बात भेले, चल गेबे केले आखिर जेल। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, अरे एहि तरह के घटना अपना गांव समाज में देखा के मिले छे। हाई कल के नवयुवक लड़का लड़की सब प्यार मोहब्बत में गांव समाज के मान मर्यादा सब कुछ बिसर जाए छे, लेकिन एना नहीं करवा के चाही। अरे गांव घर के जे रीति रिवाज है, जे मर्यादा छे, ओकर अंदरे बन के रहे के चाही। अगर नहीं एहने करते प्यार मोहब्बत में जाकर बदनामी करते सबके, तो फिर वह हाल होते जे कि चुनालाल के भेलै।